लोगबा पागल कहेला ना, कि हम तो नैहर के रसीली रे लोगबा पागल कहेला ना। ये तरकारी ले जाओ, जाओ ये ये घरबारी सब, ये दाई माई सब, ये हरियर हरियर सब्जी है कब, सीम है, कोबी है, टमाटर है, परवल है, कच्चा मिर्चाई है, ले जा जाओ, ले जा जाओ। हरियर हरियर सब्जी आबि गेल अहाँके गाँवमे, ढोरिया कुमारी सब्जी वाली। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। हरियर हरियर मिलत अहाँके, अपना खेत के है, अपना बाड़ी के है, अपना हाथ के उपजायल है हरियर सब्जी। जखने अहाँके से खायत यो सब्जी वाली दंदना की लेबै ये? रखिए तो सब्जी। लिया लिया ये दिया दिन, हरियर हरियर सब्जी है का। ई देखियौ, कहू ये दिया दिन कथी केना दै छियै? लेथिन? कोबी केना दै छियै? आँय? कोबी। ई कोबी अहाँके जे 60 रुपैआ अहाँके जे है फूल कोबी है, बुझलियै? आ आ बन्धा? 40 रुपैआ बन्धा कोबी है का। आ सीम कैसे दै छियै? सीम लेबै तऽ अहाँके 30 रुपैआ किलो भेट जायत। आ ओहिके बाद घिरा अहाँके जे है 40 रुपैए। घिउरा कम करियौ ने। गे केहन बात कहै छै क? आँय, महगा उठाबै छी आ माथा चढ़ा कऽ बेचै छी क? ई अभी आयल छलै 20 रुपैआ बेचे ला घिउरा। तोरा अपना खेती के होतै ताहि दुआरे सस्ता बेच कऽ चलि गेल होतै, लेकिन हम तऽ जे पैकारी उठा कऽ लबै छी ने, पैकारी। सस्ता देबै तऽ 1 किलो दियौ। हँ, सस्ता दऽ दियौ। आँय, फेकल के गे, फेकल के है? अब आँय? अहाँके सामान यऽ, जैसे दै के दूध देब तऽ दू, नहि तऽ नहि लेब। अपना अपना परिवार के लेल लोक आदमी काज करै है का। आँय, आ यहाँ कहै छी एहन बात? दियौ ने 20 रुपैआ 1 किलो लेबै। नहि, 20 रुपैआ नहि देब, 20 रुपैआ नहि देब का। नहि, 20 रुपैआ दियौ, हम एक 20 किलो लेब। रुपैआ लेबै तऽ इएह अहाँके ई सीम भेट जायत। हम नहि लेब सीम, लेके की करब? हमरा घरमे कोइ नहि खाय। ए ये सीम के तरकारी सें के जे खुएबै देखै छियै, तऽ जुआ मर्दबा लिअ। फुफना के एकदम मोटा के सिलौट भऽ जायत। देखै छियै आइ बड़ सीम। विटामिन रहै है हरियर सीम में, बड़ विटामिन रहै है। हम नहि लेब, हम बुझली? घिउरा लेब, देब तऽ दू 1 किलो। घिउरा? हँ। आ तऽ घिउरा लऽ कऽ, घिउरा दऽ देब अहाँके, लिअ। ये के है ये? आउ ने। ओ सब्जी वाली है। देखियौ, हमहूँ सब्जी वाली के इंतजार करै छलियै एते देर से। हमर कनिया खूब झगड़ा करै छै जे हरा साग सब्जी लेब। तऽ लियौ ने सब्जी, कथी लेब से? एते महंगा दै है ना से पूछियो मत। महगा कहाँ है का? आँय, अहाँके जे 60 रुपैआ फूल कोबी भेलै, 40 रुपैआ बन्धा कोबी भेलै, सीम भेलै अहाँके 30 रुपैए देखै छियै आ सब्जी घिउराके सब सब्जी सड़ल भेलै। सड़ल यऽ। ई तऽ मनसुखा बुढ़बा के दामाद लगै है। आँय, आ ई मौगी बनि के तरकारी बेचै है। लेकिन मनसुखा बुढ़बा तऽ कहलकै कि हमरा बेटीके नौकरी वाला घरमे बियाह केने छी, हमर दामाद सरकारी नौकरी करै है। आँय, ई सरकारी नौकरी करतै कि तरकारी बेच रहल है? आइए। हँ, कहू कोन सामान लेबै? घिउरा लेबै कि सीम लेबै आ कि बन्धा कोबी लेबै? अरे कोबी लेबै। कहलियै अहाँके घर कतऽ भेल? आ हमर घर तऽ अहाँके जे है जटमालपुर भेलै, जटमालपुर। अरे तोरी के, जटमाल? जटमालपुर भेलै हमर घर। जटमालेपुर ओकरा बेटी के बियाह भेल है। ये हमरा मुँह बुझा वाला ओकरे झाड़ दामाद है झाड़ आ मौगी बनि के तरकारी बेचै है। आँय, जटमालपुर हमर घर भेलै, बुझलियै? अच्छा, जटमालपुर भेल। अहाँ मर्दाबा छियै कि मौगी छियै? पर्चे लऽ कऽ कोन फायदा अहाँके भऽ रहल हन? सादा लिए के तऽ जल्दी लिउ, हमरा जे आगू भर बढ़े के है का। नहि नहि, सौदा तऽ लेबे करबै। सौदा के साथ साथ सौदा वालियो के बारे में जानबै ने, एहि दुआरे कि पहिली बार एहि गाँवमे देखलियै हन। हमरा गाँवमे दोसर मौगी आबै छलै तरकारी बेचै लए, रंग बिरंग के साग सब्जी लऽ के, लेकिन यौ, अहाँके अहाँके पहिली एहिसँ बार की मतलब यऽ? सब्जी लू ना। हमरा जे है लये लये में हमरा सैं छोड़ि देलक हन, बुझली? तहिया से दुख तकलीफ जे माथा पर हमरा भेल, तहिया से सब्जी के धंधा शुरू कऽ देलियै हन, बुझली? बुझियौ। हँ। अहाँके सएह छोड़ि देलक? सैं हमरा छोड़ि देने है ना, तें दुआरे। अच्छा ठीक है, छोड़ू, कोई बात नहीं। कहली दिया हमरा कोबी दिया, टमाटर दिया। हालिया हालिया, फूल कोबी लेबै? तरजुआ नहि रखै छियै? नहि, जे हाथे से अहाँके दऽ दै छी कहलियै। हाथे से बटखारा दै छियै? हँ। लै छियै? हमरा 1 किलो घिउरा अच्छा दिअ। चलू, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हालिया। के ई तऽ सहीमे मनसुखे बुढ़बाके दामाद है। जाइ छै ओकरा पुतहुके लछतरपुर वाली के कहबै, मनसुखा बुढ़ाके कहबै की हो, तू तऽ कहै छै तऽ अपना बेटीके हम बढ़िआँ घरमे बियाह शादी केली हन। आँय, तऽ तोहर दामाद मौगी बनिके किया तरकारी बेचे है, ओहो की सासुरमे आके? ठीक कहली की? हँ। आबै छी पैसा लऽ कऽ। बुझियौ, आ कते तक बैठबै तऽ परू? आँय, कते तक बैठबै हम? ये अहाँके पास है पैसा तऽ हमर साथी दऽ दियौ ने। ठीक है, हम दे दै छी। हमरा हँ, दऽ देबै। हमर साथी इहे दऽ देत। की हम आबै छी। राख। जाइ छी हम की उहे दऽ देब दऽ दियौ पैसा ये ला दुनू आदमी के पैसा भऽ गेलै हाँ हो गेल ठीक जाइ छै अगिला टोला पर अगिला टोला पर जे बेच के खतम कऽ देबै आह। तरकारी लेबै ये या दाय माय सब भवानी शिव से करथिन अरजिया महादेव अब घर बान्हब कहिया अब घर बान्हब कहिया महादेव अब घर बान्हब कहिया भवानी शिव से करथिन अरजिया महादेव अब घर बान्हब कहिया। सवेरे सकाल खाना पीना बना देलियै ये तऽ अभी नहि अयथिन बाबूजी खा पी लेथिन आँय आ कनका जे लेट हो जाइ है सेरा जाइ है तऽ कहै छै कि हमरा खाना नीके नहि लगैए हम नहि खैबी आँय हमरा पर बोलैत रहै है आ कुछो नहि करैत होतै जाके बुढ़वा से जरा हप गप लड़बैत होतै आ ओता पर बैठल होतै आ एते घरे हमरा कहतै कि सवेरे खाना बना देलक गरम नहि है खाना नहि खायब आँय आ से देखा कहाँ रहि गेलै बुढ़वा हमरा कथी है बना सोना कऽ धो देलियै खाना पीना ओते मांगते दे देबै खाय लए आ बोलते तब ना कनिया, हाँ खाना पीना बनि गेलै अखनो खाना पीना बनलै बाबूजी आँय सब ओरियाइयो पोरियाइयो लेलियै हम हिनकर पैरा टोकै छलियै लाओ बोरा लाओ लाओ खाना निकालो बाबूजी कहाँ रहि गेल छलखिन आँय खाना पीना हम एक जुग बना देलियै आ कहले बाबूजी ओते सवेरे सकाल खा पी लेतै तऽ रहि जाइ छथिन कतौ आ हमरा कहै छथिन सवेरे खाने नहि बनबै कनिया कतऽ रहि जेबै अरे घरे तरफ आबै छलियै रास्ता मे मुखिया जी भेट गेलखिन हाँ। कहलकै मनसुखा बाबू बैठू हम कब करब कनि बहुते दिन भऽ गेल अहाँ से भेंट मुलाकात केला हम कहलियै चलू इएह बहाने हम वहाँ पूछि लेलियै कि हमरा वृद्धा पेंशन वाला में की भेलै तऽ बाबा कथी कहलकै? बाबा दै छै नाम कटि जाइ छै रहै है आ हिनको बारेमे कहलियनि कि हमरा कनियाके हमरा बेटाके विवाह कते दिन भऽ गेलै आइ तक इन्दिरा आवास नहि भेटलै हन बढ़िआँ नहि कहलखिन कहलखिन तऽ कहलकै हमरा कि मोन भऽ है कि- जायत भऽ हमरा जेतै? टेंशन नहि करू हम छी आ ने घूसो करवा सुदा देब कहलकन हँ कनि मनि पैसा लागतै दऽ देबै की होतै कोई बात नहीं दसो हजार रुपया लेते ना हाँ। तो दे का घर ले लेबै किया तो इन्वेस्टर के घर रहे का दाना पानी सुखावे के बड़ा भीड़ पड़े दोसर मौगी के दूरा पर जाइ छी सुखावे ला बोलैत रहैया अपन कोठा हो जेतै तऽ अन्न पानी सब सुखाए बा के रखबै नीक से ला जल्दी खाना निकालू अच्छा अभी निकाल जाके हम बाजार गहूम के बिच्ची लऽ के आबो ओ मनसुखा काका के छ हम छियै मंगला ओ की मैं हाल बुआ। समाचार है काका हम की ठीक छी हम बूढ़ बिदरा आदमी छी पाकल आम छी आइ काल्हि जा रहली हन से एक दिन बात तऽ सही टपकिए छै जायब पाकल आम की तू चक्की आम छ कखनो गिर सकै छ आइए कहलिया मंगला बाबा ठीक छै ने बेटी के जे बियाह केलह तऽ भरि गांव टोला मोहल्ला में हल्ला केलह कि हमर जमाय सरकारी नौकरी करे है सरकारी नौकरी करे है हाँ हाँ करे है सरकारी नौकरी अरे बड़ा सुंदर नौकरी कर रहल है कैला झूठ बजै छा बुढ़ारी में है? मरबा तऽ पिलुआ फरता पिलुआ जा। आँय? के तोहर हमरा दामाद पैसा- सरकारी नौकरी नहि तरकारी बेचै है तरकारी तरकारी केहन बेचे बात है अहाँ करै छियै? हाँ। हमरा नन दोस्ती के सरकारी नौकरी लागे वाला छै बुझियौ हाँ, एगो आ वो भी कोई भेल छै, रेलवे एगो में। कोई लागे वाला छै आ रेलवे में रेलवे में रेलवे में हाँ। टोकरी लऽ कऽ माथा पर आ बैगन आलू कथी बेचै है परोड़ बेचै है कोबी आलू परोड़ बेचै बेचै है है हाँ ये कतऽ देखलियै ये कतऽ? दिमाग में ठीक है कि ना आ ये देखबै कतऽ इहे गाँव में अपने गाँव में एहि गाँव में? पिछला टोला नहीं है हाँ, हाँ। उहे टोला पर बेचै है माय गे माय बाबूजी कथी कहै छै हिनकर दामाद तऽ कहै छलखिन नौकरी वाला ढूंढलियै बेटी के माय रुपैआ देलखिन खेत बेच के आँय आ तरकारी जे बेचे ना कन कटा नहीं देलखिन नहीं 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 अरे मंगला के धोखा भऽ गेल होतै धोखा भऽ गेल होतै एहन होय नहि सके एहन होय नहि सके अहाँके धोखा भऽ गेल। अहाँके धोखा भऽ गेल तऽ बुआ तोरा। हमरा किया धोखा होते हम कोनो चिन्ह नहि छियै ओकरे से हम एकटा कोबी लेलियै टमाटर लेलियै प्याज लेलियै आ ओहो में की मर्दाबा भऽ के बेचते तऽ चलते मौगी भऽ के साड़ी पहन के लिपस्टिक लगा के बिंदी सेट के केस लगा के एकदम मेकअप कऽ के तब बेचे है तरकारी मौगी बन के आइ गे दाइ, देखथिन बाबूजी साड़ी पहिर कऽ हाँ आ ये कहाँ पर हमरा ये भैया? विश्वास नहि होय अहाँके केहन दस बाप कहै छी। 10 मौगी का सरदार है तोहर जमे ई मौगी मेहरा है तरकारी बेचा के कि सरकारी नौकरी करे कहे नहीं है से है। जाके देखबै तब पता चलत आय आ हमरा से बहाना की मालक पता या की? हम पूछले की नाम है तऽ ढोरिया कुमारी माय आ कान कान के कहै छलै बहु पता हमरा सिया छोड़ि देलक हन हमरा आर छी मौसमा छी तें तऽ तरकारी बेचै छी कहे नहीं है आ जात छै ने तऽ बेइज्जत कऽ देबै कनिका पहिले चलते चल के देखियौ ने देखलियै हइये लगल देखियौ ने मिथिला टोल पर जाके तब ने पता चलत हो हमरा नहिरा से ससुरा कपार जरि गेल हो हमरा नहिरा से ससुरा गौना क के हमर सरधुआ पंजाब चली गेल। हो गौना क के हमर सरधुआ पंजाब चली गेल। ये सब्जी ले जाइए। ए सब्जी वाली, सुनू सुनू, की केना दै छियै सब्जी? ये हरियर हरियर सब्जी है का, जेहन सब्जी तेहन दाम। केना है कोबी? कोबी जे है 60 रुपये देलियै हन फूल कोबी आ बन्धा आ 40 रुपये बन्धा कोबी। बड़ा अहाँ महगा कहै छियै। आइए नया नया देखै छी अहाँके एतऽ अयला गाँवमे। नया नया के केना नहि देखबै अहाँ? आँय, ओनाहिते रंग बिरंग के लोग गाँवमे अबै है आ रंग बिरंग के लोग जाइ है का। आँय, सब्जी अहाँके जे है पैकारी लऽ कऽ हम बेचै छियै तऽ महगा तऽ देबे करब अहाँके, महगा देबे करब। लेब की बात से हमरा कहू। समझमे नहि आबै है, जेना लागि रहल है अहाँके हम कतहु देखने है छी। बता भऽ गेली हन। आँय, नहि यौ। ये कतऽ हमरा देखने होबियै? आँय, अपने हम दुखिया ऋषि के हमरा सिया जे छोड़ि देने है। नहि, जेना लगै छी अहाँ ई गाँव के जमाय तमा केकरो नहि ऐ, लगै छी। दिमाग खराब हाँ, है। मनसुखा काका के जमाय अरे रहै तऽ अहाँके हमरा पसन्द ढोरिया नहि। कुमारी नाम भेलै, ढोरिया कुमारी। ढोरिया कुमारी? हाँ। नहि नहि, हमरा बुझि पड़े अहाँ ढोरवा छियै, ढोरवा। है, दिमाग खराब है यहाँ के। आँय, ढोरिया कुमारी हमरा आब से छोड़ू, छोड़ि हमरा ओहिसँ देलक हन कोन तऽ लेना अपन देना। बिजनेस कऽ कहली रहल सब छी का। केना दै छियै? तरकारी के 60 रुपए कहलियै, सस्ता नहि कहबै? नहि नहि, 60 रुपया से कम नहि होत दियौ, बौआ। आधा किलो दियौ। ए, सब कोबी बिक गेलै फूल वाला। नहि, हमरा जेना लगल कि हम अहाँके कतहु देखने छी। दियौ, आधा किलो दियौ, लिअ। आज जे मिल जेतै तऽ हम लिअ, राख। बेइज्जत नहि कऽ देबै गाँव मे आके नाक आ कान बंधो कटा कोबी देलक। ले भाई। आ, पूछि लै छियै, पूछि लै छियै। खाली बंधा कोबी ले, बंधा कोबी ले। केना दै छै बन्धा कोबी? आँ? आ, ई तऽ सस्ते मे। सस्ता मे? ऐ तैया के तैया ई तऽ कनिया। हमर ससुर आ हमर सरोजनी है का। देखते तऽ की कहतै, हम तऽ जे मौगी वाला गेट अप में छियै। यौ, की की केना कहै छै? आ, कोबी 40 रुपया दै छियै आ सीम जे यहाँ के 30 रुपये। 30 रुपये? हाँ हाँ। लाज शरम नहि होइया? लाज शरम नहि होइया? आँय? यौ इएह पाहुन दिन लागि अहाँके ओते रुपया तिलक गिन कऽ देली, जाके हमरा सब्जी बेच नहि के नहि नाक नहि कटा देब। हमरा एकर माय बाप ठकि लेलक, हाँ? ठकि लेलक। कहलक कि बेटा नौकरी आइया, नौकरी करैया। ई कथी नौकरी करै छी? हाँ, हमरा बुद्धू बनाबै छी? हाँ, हमरा बुद्धू बनेलहुँ अहाँ ई सब। नौकरी नहीं है, ई नौकरी नहीं है। हाँ। आँय? लोग बड़का सब पर- सर्विस है ई। गाँव घर के लोग बड़का कहतै कि सर्विस फलाना नहीं है। मनसुखा बाबा के दामाद खूब नौकरी पर चले आयल, बाप रे सब बाप, हम बोल बोल। मोच पे ताल में मिला के चलै छलहुँ। कहै छलै कि सब गोटा कि हमर दमाद नौकरिया भेटल हल, हमर बेटी सुख करत, राज करत। आ ई देख, ई देख, मौगी वाला साड़ी पहिर के यौ मौगी आबऽ। बाबूजी, कहावत एकटा सुनने होबै, आँय, करी नौकरी सरकारी नहि तऽ बेची तरकारी। अब सरकारी नौकरी नहीं मिललै तऽ हाथ दर के हम तरकारी के बिजनेस चालू तऽ केलियै। हमरा सबके कहितौ कि सरकारी नौकरी नहीं है तऽ हम बेटी के विवाह नहीं कर दौ। अब रहलै टेकअप मेकअप के आ सिंगार पेटार के, तऽ साधारण पुरुष बनि कऽ जे बेच रहै तरकारी तऽ नहि लोक लैत रहै, नहि कोइ पूछैत रहै। आ जहिया से बनि ठानि कऽ आ ढोरिया कुमारी बनि कऽ बेचै छियै कऽ, तहिया सरकारी हमरा खूब बिक रहल हँ, खूब तरकारी बिक रहल। हँ, तऽ ई तऽ नीक नहि लागैया। सब लोग हंसैया दूसैया हमरा कि अहाँके दमाद के देखलहुँ हन, केहन साड़ी पहिर के तरकारी बेचैया। लोक सब ओनाहिते हंसतै आ दुसतै, खाली एतऽ पैसा के बात है ना। आँय? अरे पैसे के बात नहीं ना, इज्जतो प्रतिष्ठा के बात है ना। आँय? अहाँके बेची के चलते आन गाँव बेचती क्या ना कन कटवा वाला हमरा गाँव चलेली बेचे ला। आँय, वैसी होई साड़ी साया पहिर के कते दिन तरकारी बेच के करबी? आँय, दोसर कोनो बिजनेस खोलू। हमरा कहितौ कि हमरा नौकरी नहि भेटल बाबूजी, कुछ जुगाड़ लगा दू तऽ हम दुकान खोलि के दऽ हाँ हाँ, समोसा लिट्टी के दुकान खोल देतियै। उ नीक, आँय? मगर ई चीज चाय के नहि दुकान नीक। खोल देतियै रे। एहि में जे फायदा है उ सरकारी नौकरी में फायदा नहीं है। हाँ, बात बुझ लियौ। अहाँ के बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होती है ना? आँय? हमे उ कुछ नहि जानै छी, मगर ई महिला वाला लिबाज अहाँ छोड़ू आ हमरा कहू, हम अहाँके दुकान दै छी खोलि कऽ हमरा संगे। दिया 2 लाख रुपया, 2 लाख रुपया दिया हमरा, हमरा कोनो बिजनेस की खोलि दिया। तऽ तिलक जे लेलियै उ कतऽ के गेलियै? के गेलियै पैसा? उ तऽ हमर हम दियौ। बाप जे जा, बाप जा, टुनबा काका। खा पा के अचा देलकै। बुझा आँय खा पी की के भेलै? कैला एकरा से लड़ाई झगड़ा करै छा भौजी अहाँ? ये लड़ाई झगड़ा कत के नहि चिन्है छै अहाँ। के है जे? ये हम अपने ननद के ने ढोराईपुर बियाह केने छलियै हाँ। ओकरे घर वाला है। आइरो तोरी के हम जे लाल लाल के घर वाला, लाल लाल के घर वाला। ओ काका, हम एकरा कहबो केलियै कि अहाँके शकल हम जानै छी, लेकिन ई कहै जे हम पहचानै नहि छी अहाँके। यौ लिअ, केहन छी? नाक कटवा देलक हमरा ई। ना करवा देलक। सासुर में आके कतौ तरकारी छोड़लक बेचै नहि। छी हैं? की कहतियै, दोसरा कोनो ऑप्शने नहि छलै का। बुझियौ, दोसरा कोनो ऑप्शन पढ़ि नहि लिख कऽ कोनो फायदा नहि भेल। जानिते छियै कि बिहारमे कोनो रोजगार नहि है। आँय, आ पढ़ल लिखल लोक सब ठुसुआयल घुरै है, नौकरी नहि मिलै है का। तऽ हारि दारि कऽ जब नौकरी नहि भेटल तब यह तरकारी के तऽ बिजनेस। दिल्ली पंजाब चल जैतौ, मुंबई चल जैतौ, हाँ। वहाँ पर प्राइवेट नौकरी करतौ अहाँ। अरे काका, तू जे बाहर के बात कर छ, तऽ बाहरो में कोनो काम काज नहि छै। सएह ओतऽ कहि- तरह तरह के सएह कहि- मशीन लागि गेलै कहियौ फैक्ट्री सएह सब बात। में, तऽ कहाँ से काम मिलतै हैं? आ रहलै बिजनेस के, तऽ अपन बिजनेस करे। अरे तऽ बिजनेस करै छै तऽ साड़ी पहिर के, साया पहिर के तऽ बराबर ठीक के। है, साड़ी साफ करके आब नहि करबै हम हाँ। बिजनेस। नॉर्मल साधारण जे रूप में है, उ रूप में अहाँ करू। आ साया साड़ी में नहि नीक लगै छी। ठीक है का, ठीक है। ऐसे इज्जत मान मर्यादा सब मिट्टी में मिल गया। तऽ अथी ओहने आब बात होतै का। आब एली हन तऽ घूमि के कहाँ जाइ छै? जाउ, खा पी के आराम करब। जा, लेने जइयौ। चल। लेने जा काका, लेने जा। चलू चलू, घर चलू। जा। दर्शक बंधु, अहाँ सब की मुँह तकै छै टुकुर टुकुर? आँय यौ, अपना बिहार में एते बेरोजगारी है, एते बेरोजगारी है, लोक सबके नौकरी चाकरी कतौ नहि मिले तऽ मजबूरी में लोक जाय कोनो ने कोनो धंधा करे है का। आँय, नहि मिले नौकरी सरकारी, ताहि दुआरे कऽ देलै बिजनेस तरकारी के। आँय, लेकिन की कहै छी का, साधारण पुरुष बनि कऽ जे बेचैत रहै तरकारी तऽ कोइ नहि लैत रहै, ताहि दुआरे मौगीवला भेष बदलि कऽ आ तब बेचली। लेकिन हमर जे है ससुर जी आ ससुर जी ठीके कहै छथिन जे मौगीवला भेष बदलि कऽ ई सब काज नहि करतथिन, हमरा प्रतिष्ठा पड़ै है, हमरा इज्जत पड़ै है का। हाँ, ताहि दुआरे आइके बाद जाइ छै मर्दे बनि कऽ जे तरकारीके बिजनेस करबै। की करबै आब? आइ ससुराइरोके देखे पड़ै है ना। चलो चलू ये सरोजनी।